मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके कथा संग्रह छनि चर्चरी। चर्चरीमे सँ जे छै से आइ हिनकर एकटा एकाङ्की अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। कथा तऽ बहुत रखलहुँ हँ, आइ एकटा एकाङ्की अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। ऐतिहासिक एकाङ्की छै, बहुत बढ़िआँ छै। आओर आग्रह इएह जे एकरा सबके सम्पूर्ण एपिसोडके जे छै से अलखैतमे सुनल करब। एहि नव एकाङ्कीसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकाङ्क्षा। तऽ बेस लेल जाउ ई एकाङ्की, एकर शीर्षक छियै मण्डन मिश्र आ ई चर्चरीसँ लेल गेल छै। दृश्य पहिला दृश्य छै मण्डन मिश्रक इनार आ पानिशालाके दृश्य छै। एकटा तरुणी पानि भरनी लाल नुआ लहठी पहिरने पानि भरि रहल अछि आ एकटा युवा सन्यासीके प्रवेश होइ छै ओहिठमा। कॉपिन पहिरने, माथ मूड़ल, एक हाथमे यष्टि, दोसरा हाथमे कमण्डल, पएरमे खराम, ललाटपर भस्म रेखा। सन्यासी पानिभरनीसँ, पण्डित मण्डन मिश्रक घर जनैत छियनि? पानिभरनी, किएक ने जनबनि, हुनके तऽ इनार छनि, एहिठाम पानिशाला चलि रहल छनि, हम हुनके पानिभरनी छियनि। तऽ सन्यासी पुछलकनि जे घर एहिठामसँ कतेक दूर छनि? पानिभरनी बिहसैत, इएह पुबारी कात जे घर देखै छियै से हुनके थिकनि। सन्यासी ओहिठामसँ दू सन्यासी कहै छै ओहिठाम तऽ दूटा घर देखा पड़ैत अछि। पानिभरनी कहै छै तहन सुनू, जाहि दरबज्जापर अहाँके सुग्गाके पिजरा टाँगल भेटए आओर सुग्गाके मुँहसँ स्वतः प्रमाणं परतः प्रमाणं सुनाइ पड़ए, सएह बुझब जे पण्डितजीके घर थिकनि। सन्यासी चकित होइत, आँय, सुग्गाके मुँहसँ स्वतः प्रमाणं परतः प्रमाणम? पानिभरनी, एहिमे आश्चर्य कोन बात? पण्डितजीके ओहिठाम राति दिन मीमांसाके चर्चा होइत रहैत छनि। स्वतः प्रमाण्यवाद ओ परतः प्रमाण्यवादक ध्वनिसँ दलान गुंजैत रहैत छनि। तखन सुग्गाके मुँहसँ ई शब्द नहि बहरेतै तऽ की बहरेतै? अहीं कहियौ। सन्यासी आओर बेसी चकित होइत, आँय यै, अहाँ खवासिन सन भऽ कऽ मीमांसाके नाम जनै छियै? स्वतः प्रमाणवाद तऽ विद्वान लोकनिक विषय थिक। ई सब ज्ञान अहाँके कोना प्राप्त भऽ गेल? पानिभरनी, औ सन्यासी जी, अहाँ एतेक आश्चर्य किएक अहाँके होइत अछि? ई मिथिला देश थिकैक। एहिठामक साधारणो हरबा चरबा शास्त्रक सब विषय बुझैत छै। आओर हम तऽ मण्डन मिश्रक खवासनी छी थिकहुँ। हुनके अन्न पानि देहमे लागल अछि, तखन एतबो किएक नहि बुझबै? सन्यासी, धन्य ई मिथिला, धन्य ई मिथिला देश जतऽ जतऽके पानिभरनियो एतेक वाक चतुरा होइत छथि। पानिभरनी, अहाँ कोन देशसँ आयल छी? सन्यासी, हम दूर दक्षिण देशसँ आयल छी। पानिभरनी, तखन अहाँ हाथ पैर धोउ, जल पीबू। सन्यासी स्वगत, एहन सौजन्य मिथिलेमे हो। जखन खवासनीक ई हाल तखन ओ तखन सुवासिन नहि जानि केहन हेथिन। प्रकट भऽ कऽ, की यै, अहाँके एहन उच्च संस्कार कोना बनल? बुझि पड़ैत अछि जे अहाँ मालिनक बड्ड उच्च अहाँ अहाँक मालकिन बड्ड उच्च विचारक छथि। पानिभरनी, किएक नहि रहती? सम्पूर्ण वेद पुराण पढ़ल छनि, सब शास्त्रमे पारंगत छथि, छओ दर्शन जिह्वापर रहैत छनि, सब दर्शन हुनका जतेक छओ दर्शन छै से जिह्वेपर रहैत छनि। पानिभरनी, अहाँ शिक्षिता कहै छी? ओ साक्षात सरस्वतीक अवतार छथि। नामो तऽ सरस्वतीए छनि। यथा नाम तथा गुण। सन्यासी, आहा, धन्य परिवार। पानिभरनी, पहिने तऽ बादामक औकरी ओ आद नोन खा खा लिअ, तखन जल पियू। एहिठामक इएह व्यवहार छै। सन्यासी, वाह रे अतिथि सत्कार! घाट बाट पर एहन सुन्दर व्यवस्था! एहि यज्ञ भूमि तिरहुतके जेहन नाम सुनैत छलहुँ ताहूसँ बढ़ि कऽ देखबामे आयल। प्रकाश तऽ सुहे, हमरा खान पानक विशेष नियम अछि, अतएव क्षमा करू। पानिभरनी, तखन अहाँ दलान पर चलू, हम मालिकके खबरि दैत छियनि। प्रस्थान। सन्यासी धन्य ई मिथिलाके माटि जतऽ कण कणमे सरस्वती वास करै छै। एहि तीर्थभूमिके आबि हमर जन्म, एहि तीर्थभूमिमे आबि हमर जन्म सफल भऽ गेल। दृश्य 2 देखबे केलिए श्रोतागण, ई शंकराचार्यके जे छै से एहिठमा मिथिलामे जे आयल छलखिन मण्डन मिश्र शास्त्रार्थके लेल, वएह दृश्य एखन देखलिए हँ। आब दृश्य 2 मे देखियौ, पण्डित मण्डन मिश्रके दलान छियनि, पिजरामे सुगा टाँगल ठीके छै। मण्डन मिश्र आसनपर बैसल पूजा कऽ रहल छथिन। खबासनी आबिकऽ कहै छथिन जे मालिक, एकटा दूर देशक सन्यासी आयल छथि। मण्डन मिश्रक संकेतपर ओ एकटा मृगचर्म आनि ओहिठाम ओछा दैत छनि। शंकराचार्यक ओहिठाम फेर प्रवेश होइत छनि। शंकराचार्य अभिवादन करैत, हमरा लोक शंकराचार्य कहैत अछि। अपनेक नाम सुनि हम सुदूर दक्षिण देशसँ अपनेक द्वारपर उपस्थित भेल छी। आइ अपनेक दर्शन पाबि हम कृतार्थ भऽ गेलहुँ। मण्डन मिश्र, हमर अहोभाग्य जे साक्षात शंकरक अवतार शंकराचार्य हमरा दर्शनके दर्शन देबाक हेतु आबि गेल छथि। एहिसँ बढ़ि सौभाग्य आर की भऽ सकैत अछि? शंकराचार्य, हम अपनेसँ एक भिक्षा माँगऽ आयल छी। मण्डन मिश्र, की आदेश, कहल जाउ। सन्यासी, अपने, शंकराचार्य कहलखिन, अपनेके हम गुरुवत बुझै छी, आदेश नहि प्रार्थना कए सकै छी। मण्डन मिश्र, सर्व सर्वस्याभ्यागतो गुरु, अतिथि देवता सभक श्रेष्ठ होइत छथि। दोसर जे वयसमे लघु रहितो अपनेमे विद्या विद्या अपने विद्यामे बृहस्पति छी। शंकराचार्य, हम एक विशेष अभिप्रायसँ अपनेके सेवामे उपस्थित भेल छी। मण्डन मिश्र, कहल जाउ। शंकराचार्य कहलखिन, बौद्ध भिक्षुगण जनताके नास्तिक बना रहल छथि। लोकके वेदसँ आस्था उठल जा रहल छै। मण्डन मिश्र, मिथिलामे लोकके वेदमे अत्यन्त निष्ठा छै। अखनो एहिठाम नास्तिकताके लेश मात्र नहि छै। शंकराचार्य, परन्तु सम्पूर्ण देशमे आस्तिकताके मर्यादा स्थापित करबाक हेतु हमरा लोकनिके संगठित होमय पड़त। हमर विचार अछि जे कर्मकाण्डक विभिन्नता हमरा लोकनिके अनेक दलमे विभाजित कऽ देने अछि। यदि हमरा लोकनि वेदान्तक आधारपर देशके एकताके सूत्रमे बान्हि सकी तऽ बहुत उत्तम होयत। मण्डन मिश्र कहलखिन, हँ, ई तऽ विचारणीय विषय अवश्य थिक। शंकराचार्य, इएह विचार विमर्श करबाक हेतु हम एतेक दूरसँ आयल छी। हँ, आ कोनो जय पराजयवला शास्त्रार्थ नहि चाहै छी। मण्डन मिश्र, जल्प ओ वितण्डा तऽ बाल विनोदक वस्तु थिकै। गम्भीर समस्याक समाधान वादे द्वारा होमक चाही। वादे वादे जायते तत्वबोध। शंकराचार्य कहलखिन, बस बस, इएह चाहै छी। सम्प्रति देशमे अपने विद्वानक मणिमुकुट थिकहुँ। अपनेसँ बढ़िकऽ एहि महत्वपूर्ण विषयपर विवेचना के कऽ सकैत अछि? मण्डन मिश्र कहलखिन, परन्तु तार्किक विवेचनमे एकटा मध्यस्थक रहब आवश्यक होइत छैक जे निष्पक्ष दृष्टिसँ दुहू पक्षक विषय सुनि निर्णय करय। शंकराचार्य, हमरा अपनेक बीचमे मध्यस्थक प्रयोजन नहि पड़त। तथापि यदि अपनेक अनुमति हो तऽ हम एकटा निवेदन करी। हमरा ज्ञात भेल अछि जे अपनेक पत्नी जे छथिन से साक्षात सरस्वतीक स्वरूपा थिकी। शंकराचार्य कहलखिन जे हमरा ज्ञात भेल अछि जे अपनेक पत्नी साक्षात सरस्वती स्वरूपा थिकी। एहन विदुषी घरमे अछैत मध्यस्थक जोहमे दूर जयबाक कोन प्रयोजन? अर्के चेन मधु विद्योतो किमर्थ पर्वतं व्रजेत। मण्डन मिश्र, बेस, हम बजा कऽ पूछै छियनि। नेत्र दिस, ये कनेक एम्हर तऽ आयब। सरस्वतीके प्रवेश। सरस्वती अभिवादन करैत, अपनेसँ एकटा प्रार्थना अछि। शंकराचार्य कहलखिन अभिवादन करैत, अपनेसँ एकटा प्रार्थना अछि। हमरा लोकनिक किछु शास्त्र चर्चा हम हमरा लोकनि किछु शास्त्र चर्चा करऽ चाहै छी। अपने मध्यस्थताके आसन ग्रहण कयल जाउ। सरस्वती, बेस, परन्तु हमर प्रस्ताव होइछ जे अहाँ लोकनि पहिने भोजन कऽ लेल जाउ, तखन सुभ्यस्त भऽ कऽ शास्त्र चर्चा करै जायब। हमहूँ गृह कार्यमे सँ निश्चिन्त भऽ अहाँ दुनू गोटाके लग बैसि सकब। शंकराचार्य, जेहन अपनेके आज्ञा हो। सरस्वती, तखन चलै चलू। सब गोटाके प्रस्थान। आब देखियौ, सब भोजन करैके लेल अन्तःपुर गेला। फेर ओतऽसँ दृश्य 3 छै। मण्डन ओ शंकर सोझा सोझी छोट छोट चौकीपर बैसल छथि। बीचमे सरस्वती एक ऊँच सिंहासनपर आसीन छथि। हुनका हाथमे 2टा माला छनि। ओ दुहूके सम्बोधित कए कहै छथिन, देखू, अहाँ दुनू गोटाके हम एक एकटा माला पहिरा दै छी। जिनकर पक्ष न्यून हेतनि तिनकर माला हँ मौला जेतनि। शंकराचार्य आ तन्त्र विद्याके एहन चमत्कार मिथिलेमे दृष्टिगोचर होइछ। मण्डन मिश्र बेस, अहाँ प्रारम्भ करू। शंकराचार्य प्रारम्भ करबासँ पूर्व हम एकटा प्रार्थना करऽ चाहै छी। मण्डन मिश्र से की? शंकराचार्य यदि कर्मकाण्डक श्रेष्ठता सिद्ध भऽ जाय तऽ हमहूँ गृहस्थाश्रममे प्रवेश कऽ जायब। यदि ज्ञानकाण्डक श्रेष्ठता सिद्ध भऽ जाय तऽ अपनो सन्यास ग्रहण करी। मण्डन मिश्र सरस्वती दिस तकै छथि। सरस्वती संकेतसँ स्वीकृति दऽ दै छथिन। आब मण्डन मिश्र कहै छथिन बेस, हमरा स्वीकार अछि अहाँके ई बात। एवमस्तु, अहाँ पूर्व पक्ष करू। शंकराचार्य हमर पक्ष जे सर्वं खल खलविदं ब्रह्म, या अद्वैतक ज्ञान चरम कल्याणक साधक थिक। कर्मकाण्डक उपासक उपास्य भाव दैत द्वैतपर आधारित थिक जे परमार्थिक सत्य नहि। मण्डन मिश्र अहाँके जे प्रतिज्ञा अछि तकर हेतु दिअ। सरस्वती हेत्वाभास निग्रह स्थानमे रहित पंचवयव वाक्य पुरःसर पुरःसर दुहू गोटाके क्रमशः अपना अपना पक्षक प्रतिपादन करैत जाउ। शंकराचार्य बेस, तऽ सुनल जाउ। सरस्वती ए खवासिन, बाहरसँ पर्दा खसा दियौ। खवासनी पर्दा खसबैत छथि। खवासनी पर्दासँ बाहर आबि कऽ कहै छथिन, बस भऽ गेल। हँ, आब चलल धर्म जिज्ञासा, ब्रह्म जिज्ञासा। मण्डन मिश्रक हरवाह हर नेने अबै छथिन। हरवाह ए सुबुध, सुबुधमणि, मालिक की करै छथि? खवासनी एकटा बड़का पण्डित अयलाह अछि, हुनके सङ्ग शास्त्र चर्चामे लागल छथि मालिक। हरवाह कहै छथिन तऽ तहन हुनकासँ एखन भेँट नहिए हैत, आब मलकिनिए हिसाब कऽ देती। खवासनी कहै छै, मालकिनियो कोनो कम छथि? ओहो शास्त्रार्थमे बैसल छथि, अपितु पंचक काज वएह कए रहल छथिन। हरवाह तखन तऽ हुनकोसँ भेँट हैब दुर्लभ। खवासनी एहि दुआरे तऽ हमरा बाहर ठाढ़ कऽ देलनि अछि जे केओ भीतर आबि कऽ बाधा नहि देनि। हरवाह तखन हमरा बोनि के देत? खवासनी हम देब। मालकिनी हमरा सभटा भार सौंप देने छथि। चलू, बोनि जोखि दै छी। हरवाह एखन तऽ अहीँ घरक मालिक भेल छी। खवासनी से तऽ सत्य, एखन हमरे पर सभटा अछि। आब जनै छी जे ई शास्त्रार्थ कतेक दिन धरि चलैत अछि? हरवाह कोन विषय पर शास्त्रार्थ चलै छनि? खवासनी मीमांसा ओ वेदान्त पर, कर्मकाण्ड ओ ज्ञानकाण्ड पर, गृहस्थाश्रम ओ सन्यास पर। हरवाह तखन तऽ जल्दी फरियाइवला नहि छनि, ई तऽ बड़का टा विषय छै। खवासनी ताहिमे कोन सन्देह, दुनू तऽ दिग्गजे छथि, सम्भव जे कइएक दिन लागि जानि एहि विषयपर। आब देखियौ श्रोतागण, कतेक अपना मिथिलाके एडवांस छलै जे खवासनी आ ओ हरवाह दुनू जे गप कऽ रहल छै से एकदम बिल्कुल पूरा एकदम जेना विज्ञ बुझाइ छै। वेद सब मतलब बुझाइ छै जे सबके सब ज्ञान छै कर्मकाण्डके। हूँ हूँ मालकिनीके वस्तु छनि जकरा जतेक चाह। तखन तऽ किछु दिन अहीँके राज चलत। देखू, हमर मालकिनी उदार, बड़ उदार छथि, तौलसँ किछु बेसिए दैत छथि, अहाँ कंजूसी नहि करब। हरवाह कहलकै। खबासनी मालकिनीके वस्तु छनि जकरा जतेक चाह मालकिनीके वस्तु छनि जकरा जतेक चाहे दऽ सकै छथिन, परञ्च हमरा तऽ अधिकार नहि अछि। तखन तुलादण्डसँ जतबा अहाँके प्राप्य हैत से अवश्ये भेटत। हम एको दाना नहि कमा सकै छी। हम कहलियै जे हरवाह कहै छै जे हम केवल परिहास केने छलहुँ। अन्यायक अंश लऽ कऽ माथपर पाप चढ़ाओत के एहन हैत बुड़बक? खबासनी बेस चलू, हम अहाँके बोनि तोलि दै छी। श्रोतागण, गौर करियौ जे मण्डन मिश्रके समयमे अपना समाजक विधि व्यवस्था कतेक सुन्दर छलै जे एकटा हरवाह जेकि हर जोतै छलै खेतमे आ खबासनी जेकि घरके काज करै छलै, ओहि दुनूमे कतेक सुन्दर जे छै से ईमानदारी आ कतेक मतलब शास्त्रपर शास्त्र विद्या सबके जे छै से आत्मसात केने छै ईसब। तऽ कहैके मतलब अपना ओतुका व्यवस्था जे छै, केओ जे कहैए जे अपना ओतुका व्यवस्था एतेक नहि छलै बढ़िआँ, अपना ओतुका व्यवस्था छलै ओहि टाइममे बढ़िआँ। ई बीचमे जे जे मुगल सल्तनत एलै हँ, एहि बीचमे किछु गड़बड़ेलै अपना ओतुका व्यवस्था। हम केवल परिहास केने छलहुँ। अन्यायक अंश लऽ कऽ माथपरमे के पाप चढ़ाओत? खबासनी बेस चलू, हम अहाँके बोनि तौल दै छी। दुनूके प्रस्थान होइए। आब दृश्य चारि देखियौ। मण्डन, शंकर ओ भारती बैसल छथि। मण्डन मिश्रक माला मौलायल छनि। सरस्वतीक मध्यस्थताक आसनसँ निर्णय सुनबैत कहै छथिन जे अपने दू गोटा 22 दिनक पर्यन्त शास्त्रार्थ चर्चा कयल, बहुतो विषयके गम्भीर विवेचन भेल, दुनू पक्षक युक्ति हम ध्यानपूर्वक सुनल। आब हमर निर्णय इएह अछि जे शंकराचार्यजीके वेदान्त पक्ष समीचीन छनि। माला दिस ताकि माला सेहो एहि विषयके प्रमाण दऽ रहल छनि। मण्डन मिश्र देवी, हमहूँ अहाँके निर्णयके शिरोधार्य करै छी। शंकराचार्य धन्य देवी, अहाँके ई न्याय इतिहासमे अमर रहत। विद्वता ओ निष्पक्षताके एहन सुन्दर दृष्टान्त विश्वमे भेटब दुर्लभ। मण्डन मिश्र दिस ताकि कऽ आओर अपनोके जेहन उदारताके परिचय अपने देल अछि से आदर्श थिक। आ अपने दुहू गोटा धन्य थिकहुँ। मण्डन मिश्र तखन हमरा की आज्ञा होइत अछि? शंकराचार्य हमर प्रार्थना स्वीकार हो। अपने सन्यास धर्ममे दीक्षित भए वेदान्तक प्रचारमे सहायक बनल जाय। सन्यासी जी थम्हू, सरस्वती कहै छथिन, सन्यासी जी थम्हू, एखन अहाँ केवल आधा अङ्गपर विजय प्राप्त कयने छी। हिनक अर्धांगिनी हम तऽ एखन वर्तमानमे छियै ने। अहाँ हमरासँ शास्त्रार्थ करू, पहिने हमरा परास्त कऽ लिअ तखन हिनका सन्यासी बनेबनि अहाँ। शंकराचार्य किछु कुण्ठित होइत, परन्तु सरस्वती बिहसैत, परन्तु की स्त्रीके शास्त्र युद्ध करबामे पुरुषके हीनता बुझि पड़ै छनि? स्त्रीसँ शास्त्र युद्ध करबामे पुरुषके हीनता बुझि पड़ै छनि, ई किएक? किन्तु शास्त्र युद्धमे तऽ कोनो दोष नहि छै ने। वैदिको युगमे गार्गी याज्ञवल्क्यके शास्त्र, गार्गी आ याज्ञवल्क्य शास्त्रार्थ केने रहथिन कि नहि रहथिन? शंकराचार्य कहलखिन से तऽ अवश्य, परञ्च सरस्वती कहलखिन परञ्च किछु नहि, अहाँ प्रश्न करू। शंकराचार्य देवी ई अनर्गल हैत, अहीं प्रश्न करी से उचित। सरस्वती बेस तखन लिअ, अहाँके ब्रह्म निर्विकार छथि तखन सृष्टि कोना करै छथि से कहू। अहाँके ब्रह्म निर्विकार छथि तखन सृष्टि कोना करै छथि? शंकराचार्य सृष्टि केवल मायाके खेल अछि, ब्रह्म अपना अद्भुत शक्तिसँ ई सृष्टिके लीला करैत अछि। सरस्वती अहाँके सृष्टिके प्रक्रिया अहाँके सृष्टिके प्रक्रिया बुझल अछि? शंकर विचारऽ लगैत छथि, बिना बीजक विकार भेने सृष्टि भऽ सकैत छैक? सरस्वती कहै छथिन जे बिना बीजक विकार भेने सृष्टि भऽ सकै छै? शंकराचार्य कने बुझा कऽ कहू हमरा। सरस्वती बिना बीजक रूपान्तर भेने अंकुरक सृष्टि भऽ सकै छै? बिना धातुक परिणत भेने गर्भाधान भऽ सकै छै? शंकर हुनक मुँह तकैत चुप रहि जाइत छथि। शंकराचार्य हुनकर मुँह तकैत शंकराचार्य चुप भऽ जाइ छथि। फेर सरस्वती कहै छथिन सुख शोणित संयोगसँ कोना सृष्टि होइत छैक से अहाँके बुझल अछि? शंकराचार्य देवी अहाँ क्षमा करब, हमरा एहि विषयमे पूर्ण ज्ञान प्राप्त नहि अछि। सरस्वती तखन पहिने जनन विज्ञानके सम्यक ज्ञान प्राप्त कऽ आउ तखन हमरासँ शास्त्रार्थ करब। हँ शंकराचार्य देवी हम अहाँके विलक्षण प्रतिभा ओ चातुर्यक लोहा मानि लेल। हम अपन पराजय स्वीकार करै छी। जनन प्रक्रियाके पूर्ण अध्ययन कयलासँ उपरान्त अपनेक सेवामे पुनः उपस्थित होयब। एखन आज्ञा भेटो। दू गोटाके अभिवादन कऽ प्रस्थान करै छथि। हँ मण्डन मिश्र देवी हमर तऽ प्रवज्ञा लेबाक मोन छल, अहाँ ताहिमे बाधा किएक भेलहुँ? हँ सरस्वती तखन एखन एखन तकर समय नहि आयल अछि। किछु दिन आओर गृहस्थ धर्मक पालन कऽ लिअ, तकर उपरान्त तऽ मठ ओ वैराग्य छैहे। दृश्य पचमा, सरस्वती, शंकर ओ मण्डन मिश्रक प्रवेश। सरस्वती सन्यासी जी, अहाँ प्रतिज्ञानुसार आबि गेलहुँ। 7 वर्षक उपरान्त अहाँके पुनः देख बड़ प्रसन्नता भेल। अहाँके उत्तरसँ हम सन्तुष्ट छी। आब अहाँके अभीष्ट सिद्ध भेल। स्वामीसँ आब अपने वचनबद्ध छी। आब सन्यासी वेश धारण करी से उचित। मण्डन मिश्र अवश्य। भीतर जाइ छथि। शंकराचार्य देवी अपने धन्य थिकहुँ, धन्य अपनेक त्याग। एहने महिलाके महात्मसँ मिथिलाके माटि महिमामयी मानल जाइत छथि। सरस्वती सन्यासी जी, हम तऽ केवल अपन कर्तव्यक पालन करैत कयल अछि, बेसी की कयल अछि। मण्डन मिश्र सन्यासीके वेशमे आबि उपस्थित होइत छथि। गेरुआ वस्त्र पहिरने, हाथमे कमण्डल लेने। सरस्वती स्वामी, आब अहाँके स्वामीसँ स्वामीजी अहाँ बनि गेलहुँ। दीक्षा तऽ पश्चात लेब, ताबत भिक्षा हमरासँ लऽ लिअ। कानसँ कर्णफूल उतारि ई प्रथम भिक्षा स्वीकार हो। कोनो मठ वा विद्यालयमे ई धन लगा देबै। लगा देबै। मण्डन मिश्र सादर ग्रहण कऽ लै छथि। शंकराचार्य आ अपनेक नव नामकरण हो से उचित। देवीजी अपने एकटा उपयुक्त नाम बीछि देल जाय हिनका। सरस्वती हिनका देवता ओ ईश्वर दुहूमे अगाध भक्ति छनि, तेँ हमरा जनैत सुरेश्वराचार्य नाम उपयुक्त हेतनि। शंकर बड़ सुन्दर। सरस्वती स्वामीजी, आब अहाँ हिनक संग हिनक सङ्ग घुमि ब्रह्म विद्याके प्रचार करू। बौद्ध भिक्षुक गण वेदक मूलोच्छेद कए रहल छथि। अहाँ लोकनि देशमे पुनः आस्तिकताके स्थापना करू। अहाँ दुनू गोटाके सहयोग मणिकाञ्चन योग थिक। ई योग देशक हेतु कल्याणकारी हो। शङ्कराचार्य भगवती अहाँके वरदान सफल हो। हम जाहि भिक्षाके हेतु एतेक दूर आएल छलहुँ से भेट गेल। आइ हमरा जीवनके सबसँ पैघ मनोरथ पूर्ण भेल। धन्य अहाँ, धन्य स्त्री, धन्य हिनक हिनका सन स्वामी ओ धन्य मिथिला देश जतऽ एहन एहन आदर्श दम्पति होइत छथि। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई रचना मण्डन मिश्र चरचरीसँ एकाङ्कीके रूपमे अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना? आग्रह इएह जे एकरा सबके अपना मित्र मण्डलीमे शेयर सेहो करब। शेयर करबै तऽ दूटा बात हेतै, एकटा तऽ अहाँके मित्रके लेल उपहार हैत, दोसर माँ मैथिलीके लेल एकटा अनुपम उपकार हेतै। तऽ जाइत जाइत सिर्फ एकेगो बात कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सबपर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।